भीगाए बदन तेरा पानी में आग लगाए, baby you just like a fish, किसी के हाथ आए, वाटर से खेलती हो, मजे तुम लेती हो, हमें ना देती हो, जो मांगू पानी वाला dance, and just do that, do that, do that, do that, पानी वाला dance, आजा साथ मेरे तू कर ले baby थोड़ा सा romance, and just do that, do that, do that, do that, पानी वाला dance, swimming pool में नहा के और भी नमकीन हो गई हो, नमकीन हो गई हो, स्विमिंग पूल में नहा के और भी नमकीन हो गई हो, नमकीन हो गई हो। देखलियै नहेलियै जे केना पोखरिमे छौड़ा सब उमकि गेलै, हमहूँ उमकलियै आइ। सबगोटा पोखरिमे नहा कऽ ऊपर भेलहुँ हँ। आब जाइ छी पूजा करैके लिए। की हाल चाल यऽ? तऽ आइ दोसर पूजा छै, माँ ब्रह्मचारिणीके पूजा छै आइ, तऽ पूजा करऽ हमहूँ आयल छी। देखै छियै तऽ बनल रहि गेल छै वीडियोमे। पूजा शुरू भए गेल यऽ, माँ ब्रह्मचारिणीके पूजा आइ। हमहूँ जाइ छी पूजा करऽ, तऽ अहाँ सब गोटाके दै छियै, सब आयल यऽ आइ पूजा करऽ। दर्शन करू अहाँ सब बजरंगबलीके। बाबा का हर हर महादेव। दौलत के भरल खजाना, धन दौलत। छी पूर्णा मंदिर पूजा करऽ, बनल रहि के छै वीडियो में। अहाँ सबके देखबै छी पूर्णा मंदिर केहन छै हमर सबके। सब गोटा पैर धोइ लए चलै छथिन। कहलहुँ पूर्णा मंदिर जाइ छी पूजा करऽ, मैया रानी पूर्णा मंदिर में छथिन। केओ पूजा करय एलै हमरा संगे तऽ जय माँ दुर्गा डीजे साउंड छै हमर दोस्त के, तऽ ई एतऽ आबि कऽ छेड़छाड़ करऽ लगलै। हमर दोस्त बाहर गेलियै तऽ की यौ रुक, पैसा कटबाबै छियै तोरा। देखियौ आइ दुए पूजा के साँस दै लए कते आदमी आयल छै, आगू पूजा तऽ बाकिए छै। अहाँ सब दृश्य देखियौ मेन गेट के जे प्रवेश द्वार और निकास द्वार छै ओकर केहन लागि रहल छै, भव्य रूप से तैयार भेल यऽ ई। भीड़ के नजारा देखियौ केहन छै एखन। दू पूजा में एते भीड़ छै तऽ आगू आबै वाला पूजा में केहन भीड़ रहतै। सब एतऽ अपन अपन कार्य कए रहल यऽ। जहन बच्चा रहियै तहन बच्चामे सब हमहूँ सब एहिना करियै। आब देखियौ बच्चा सब एतऽ मारि कए रहल छै आओर सब ग्रुप बना कऽ जा रहल छै मारि करै लए। और ई आरती वक्त में अंदर का दृश्य। दोसर पूजा के आरती लऽ लिअ हमरा चैनल के माध्यम से सब गोटा। और सब गोटा ल धीरे धीरे आरती अपन अपन जगह पर पहुँचैया। पूजा के आरती में कते भीड़ छै। कते ऊपर से पूरा क्लियर देखा रहल छै मैया रानी के दरबार केहन सजल छै। सेहो केहन आदर्श ग्राम के दुर्गा पूजा अहाँ सबके लगै छै जरूर कमेंट कए कऽ बतायब। सब गोटा जय माता दी जरूर लिखबै। धीरे धीरे भीड़ बढ़ल जाइया। और आरती खत्म भेल, आब प्रसादी वितरण में जा रहल छी। घोषणा के कीर्तन शुरू भए गेल छै आइयो और जोश में छै ढोलकिया, अहाँ सब देख रहल छियै। और धूमधाम से आइयो कीर्तन भऽ रहल यऽ मंदिर पर।